दर्शकवृन्द नमस्ते। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के निर्वाचन भऽ रहल छै 29 गते। निर्वाचन में अध्यक्ष पद के 3 गोटे प्रतिस्पर्धी छथि, अपन अपन एजेंडा लऽ कऽ मत मागि रहल छथिन। ओहि बीचमे किछु किछु हवा सब सेहो आबि रहल छै, किछु चर्चा परिचर्चा सब भऽ रहल छै। आइ सामाजिक सञ्जालमे देखलियै किछु व्यक्ति सबके अपन प्रतिक्रिया सब आयल जे अवस्था ई छै, एना भऽ रहल छै, ई भऽ रहल छै। तमाम टीका टिप्पणीके बीचमे आइ हमरा सबके बीचमे अतिथि छथि अध्यक्ष पदके उम्मेदवार जितेन्द्र प्रसाद साह। हिनका सङ्गे हमसब समग्र उद्योग वाणिज्य सङ्घके अवस्था, व्यापारके किछु अवस्था और निर्वाचन पर केंद्रित भऽ कऽ बातचीत करब। सबसे पहिने स्वागत करी जितेन्द्र जी के। नमस्कार, अपने के भी स्वागत। अहाँ संगे कतऽसँ बात शुरू करी? अखन एकटा हवा अयलैए, हवा कहबै, अहाँके भ्रम कहबै वा अफवाह कहबै, जे कहबै, लेकिन एकटा किसिमसँ अहाँके दिससँ काल्हिखन पत्रकार सम्मेलन कऽ कऽ किछु स्थितिके स्पष्ट कयल गेलै। अवस्था ई अयलै जे अहाँ उम्मेदवारी फिर्ता लऽ लेलियै, से बात अयलै। की छै यथार्थ, की अवस्था छै, एकरा कनि प्रश्न करू, ताहिके बाद अन्य विषय पर प्रवेश करब। धन्यवाद। सबसे पहिले तऽ हम सम्पूर्ण उद्योगी व्यवसाय एवं नागरिक समाजके हम प्रणाम करै छी आ उनके सबके आशीर्वाद से हम जे एहि उम्मीदवारी कैली यऽ से हमर ई अंतिम उम्मीदवारी है, से सबसे पहिले हम सम्पूर्ण आदरणीय एहिके नागरिक समाज लगायत उद्योग व्यापारी सबके जानकारी कराबऽ लागि चाहै छी। रहलै हमर उम्मीदवारी फिर्ताके बाद, निश्चित रूपेण हमरा हिम्मत तोड़े लागि ई गलत तत्व सब जे है, माफिया सब जे तंत्र सब है जे व्यापार संघके अभी हाईजेक कऽ लेले है। ई व्यापारी और उद्योगी एकर सबके एगो अपन संगठन छै, अपन निष्पक्ष रूपसँ अपन व्यापार व्यवसाय करे लागि चाहै छथिन। ई ई सबके अपने फुर्सत नहि होइ छै, आइ दिन कोनो ने कोनो टेंशन होइ छै। आर्थिक मंदीसँ सब जूझि रहल छै, बॉर्डरके छेउमे ई व्यापार चलै छै। मिडिल क्लासके आ छोट व्यापारीके अभी कतेक कठिनाइ सहय पड़ि रहल छै। एहि समयमे भूमि माफिया जा कहू कि एहि जगहके व्यापारी संघके यूज कऽ के आबैवला समयके निर्वाचन बहुते यावत कुरा छै, ओ सब कुराके मद्देनजर करैत जितेन्द्र प्रसाद साह तऽ एगो सीधा व्यक्ति छै। व्यापारी वर्गसँ बहुत आइसँ नहि, बहुत जमानासँ हमर बाबूजीके ही कार्यकालसँ हमसब उद्योगी व्यवसायमे लागल छी। तऽ एहि जगह जे माफिया तंत्र छै, जे बिचौलिया सब छै, जे व्यापार संघके हाईजेक कऽ लेले है, जे ओ अपना मुट्ठीमे कऽ लेले है कुछ लोग एहि जगहके, जे ओ चाहे हमही जे करबै से जनकपुर धाममे होतै आ हमही सब ई जनकपुर धामके मार्ग निर्देशक आ निर्माता छी, तऽ इमकी बाजी ओ नहि चलतै। हमरा हरास करैके लागि, हमरा तनाव देबैके लागि, हम केना परास्त हो, सबके हमरा से डर है, भय है। तऽ ओ सब ओहन बिचौलिया सब जे माफिया सब है जे आगामियो साल अपने देखलियै कि बहुत बड़का षड्यंत्र भेलै, बहुत बड़का खेला भेलै चुनावमे, जे धांधलीपूर्ण चुनावो भेलै, जे अपनेके शपथ ग्रहण तक चोरी चोरी शपथ ग्रहण भेलै, कोनो व्यापारीके नहि बुलायल गेलै। यहाँ तक कि देखियौ चुनाव लोग जीते है तऽ व्यापारी एकदम खुशी होइ ने, कोइ जीतै तऽ इएह व्यापारी वर्ग। अभियो हमसब 3 गोरा जे उम्मीदवारी देले छियै तऽ व्यापारिए वर्गसँ निश्चित रूपेण छियै, लेकिन कोइ जीतै तऽ व्यापारी जगतमे तऽ खुशी होइके चाही आ जे जीतै व्यापारी ओकरा स्वागत करतै, ओकरा सम्मान करतै। आबैवला दिनमे तऽ उहे अध्यक्ष काम लगतै ने, चाहे कोनो पार्टीके हो, दलके हो, राजनीतियो चुनाव होइ तऽ सब अपन अपन तऽ लगबे करे, लेकिन जे जीते है तऽ पक्ष हो चाहे विपक्ष हो, काम तऽ उनका से लगतै। तऽ ओहि समयमे उनका वजह जाहे पड़े, जैसे पदके वैल्यू होइ आ व्यक्तिके वैल्यू नहि होइ। तऽ हमरा ई परास्त करे लागी ई बिचौलिया शक्ति है ने कि केना ई एहि अथीसँ भ्रमित भऽ के एकर हिम्मत टूटि जाय, तऽ हमर मित्र दोस्त सबके फोन कऽ के टॉर्चर करनाइ, केना ई छोड़ि देबै, ओहि हिसाबसँ हमरा भ्रमित करैमे एकरा लागल। एकरा एना किसिमसँ व्याख्या करू ने, जेना जाहि दिन निर्वाचनके उम्मीदवारी दर्ता रहे तऽ जुलूस सब रहे, अहाँके सिंपल उम्मीदवारी दर्ता रहे तऽ लोक ई बुझल जे जितेंद्र जी अहाँके नामके उम्मीदवार छथि, सेहो भऽ सकैए। की है कि अपनेके देखल गेलै विगतमे भी जितेंद्र प्रसाद शाह उम्मीदवार भेलैए तऽ एगो सिंगल झोरा लऽ के हम सभतर बाजारमे निकलै छी। व्यापारीके चुनाव हम ई आबैवला समयके लागि एहिके उद्योगी व्यवसाय भय त्रासमे नहि रहै, ओकरो सबके मनमे लागै कि हमहूँ उम्मीदवारी कऽ सकै छी, तऽ हुनका सबके हौसला बढ़े हमर ई देख के कि काल्हि खर्चा ई पैसा, व्यापारी तऽ एक एक पैसा जोड़े है ने यौ, व्यापारी तऽ 5 5 पैसा जोड़े है, कते दुख दर्द सही के केकरो देनी है केकरो लेनी है, व्यापारी पैसा कैला खर्चा करते। व्यापार संघ के भय रहित वातावरण में व्यापार संघ के चुनाव भरल तऽ व्यापारी सब ढौआ खर्चा करो, मांस दारू फलान चिलान ई सब है ना, ई सब चीज के एकदम हम निरुत्साहित करे लागे चाहै छी आ अगाडि बढ़े लागे चाहै छी। अखन के अवस्था में व्यापार के बात करबै तऽ व्यापार धराशायी भऽ रहल छै। अहाँ कहि रहल छियै जे माफिया छै, माफिया सब जे व्यापार संघके चलबै छै, एहिमे व्यापारीके हित कतऽ जाकऽ मतलब भऽ जाइ छै, अलसि जाइ छै? किएक तऽ जखने अहाँ कहि रहल छी जे माफिया तंत्र छै तऽ माफिया तंत्र अपन निजी स्वार्थमे रहतै, व्यापारीके स्वार्थ तऽ नहि देखतै। तऽ ई केना अवस्था छै उद्योग वाणिज्य संघमे, एहन अवस्था किया क्रिएट कयल गेल छै? अवस्था हम ऐसे पहिलेयो अभी कहलिए, बोले के क्रम में हम बिसरि गेलिए। आगामी बेजी कोनो भी व्यापारी व्यापार संघ में व्यापारी के प्रतिनिधित्व करवा नेतृत्व अभी है तो व्यापारी खुशी होके चाहिए, उनका से आस रही है कि हमरा लागी एते चीज करत। लेकिन विगत के चुनाव में देखू ना, जे सब जीत के अले जते उम्मीदवार अहाँ जे बाजार में घूमे गेलखिन तो व्यापारी सब ओकरा साथे तो एकदम उत्साहपूर्वक जाए के चाहे, कोनो व्यापारी नहीं गेले, जते उम्मीदवार रहे सेहे अपने के रैली में रहे, ओकर सुरक्षा में ओकरा से 5 गुना प्रशासन ओकरा जरूर रहे कि एकरा साथे कोनो मुठभेड़ नहीं हो जाए। इहे एहने रहो, एकरे कही व्यापार संघ। अरे जीतले तो व्यापारी सब खुश, चाहे जे जीते, हम जीते, हमर दुनू भाई है लड़ल, दुनू भाई जीते, कोई जीते, व्यापार संघ में सीनियर जूनियर ई अपना जगह बैठ, लेकिन जकर नेतृत्व क्षमता करे के अथी है तो ओकरा व्यापारी के स्वीकार करे पर, चाहे वो छोट है चाहे बड़ है, ओहि पर हम अथी नहीं कहब, लेकिन जकर नेतृत्व स्वीकार करे के चाहे, लेकिन नेतृत्व स्वीकार नहीं कलके, बाजार में विभिन्न प्रकार के टिप्पणी रहे, टीका रहे, केओ खुशी नहीं रहे। एको बात बताओ, जे आदमी जीतते तो ओहिमे प्रशासन तो रहबे करे, हरेक चीज में रहे, लेकिन ओहिमे व्यापारी नहीं के ओकरा सुरक्षा में घुमा के ओकरा चारू कता से प्रहरी घेरले है जा रहल है, तो व्यापार संघ के कते गरिमा रहले। हम चाहे छी एकरा सबके केना निरुत्साहित मतलब व्यापार संघ में किछु दिन के बाद से गरिमा घटले, एकदम बहुत ज्यादा घटले। अभी अपने नवीकरण के लके देख लू, नवीकरण कराबे लागी कोनो व्यापारी के मन नहीं माने है। व्यापार संघ पर तो सबके माया है ना, व्यापारी के तो चाहे मिडिल क्लास है चाहे छोट वर्ग के व्यापारी है, सबके एक नज़र से देखते। लेकिन एहि जे की है, कुछ माफिया तंत्र लगानी लगबी, लगानी लगा के बाद में ओकरा केना उसिली होते। बहुते निर्वाचन है, चुनाव है, फलना है चिल्ला है, यावत बहुत मतलब ऐसा चीज होइ है जे व्यापार संघ के नेतृत्व जे चाहे तो बहुत चीज कर सके। तो ओहि के केना हम फायदा उठाओ, ओहिसे केना लाभ लू, तो ओकरा पर लगानी लगेलक, लगानी लेलक तो ओकर रिमोट तो दोसर वाला लग चलि गेलै, ओकरा हाथ में जेकरा पर लगानी व्यापार व्यापार संघ एगो के व्यापारी के संस्था नहीं भेला के का मात्र व्यापारी के संस्था नहीं भऽ कऽ ई नागरिक समाजो के संस्था छै। किएक तऽ ओकर समय काल परिस्थिति अनुसार यदि नागरिक के समस्या में पड़ै छै तऽ ओहू में ई अपन आवाज दै छै। ओ गरिमा, ओजपूर्ण जे गरिमा छलै, ओ नागरिक समाज के भूमिका खेलऽवला ओ आब संस्था नहीं रहि गेलै, ओ आब एकदम खत्मे भऽ गेलै। आब ओ जे देखियौ केहन स्थिति भऽ गेलै। अहाँ व्यापार संघ के नेतृत्व ले लिअ तऽ व्यापारी के दुख दर्द बुझबै ने। एहि जे के कैला एहि जे टूरिस्ट कैला नहीं रुकै है, एहि जे कोनो चीज कैला नहीं होइ, एहि जे बाजार के व्यवस्थापन कैला नहीं भऽ रहल है, एते अच्छा भऽ गेलै। ओना तऽ कहबै तऽ लाल किशोर शाह जी के उदाहरण हम देबे लागी चाहै छी। आब की कलकै नहि कलकै, लेकिन एगो चीज तऽ एहन न कलकै कि जनकपुर के निर्माण कऽ देलकै, उनकर तऽ दे नहि, चाहे बजट केकरो ADB के रहै चाहे कतहु के रहै, लेकिन तऽ दृढ़ संकल्प कलकै तब ने ई घर सब टूटलै यऽ। तऽ हम ओहने चाहै छी कि एहि जे एहन चीजके निर्माण होइ जे टूरिस्ट रुके आबे। एहि जे कि मिथिला मिथिला हमसब बहुत बजै छी, लेकिन मिथिलाके लागी पहल कहाँ है? तऽ कथी है? एहि जे ऋषि मुनि देवभूमि है, ई पूरा ओकर सबके नगरी है, लेकिन एहि जे मिथिलाके माछ पान मखान हमसब बजै छी, लेकिन ओकरा देखेवला संरक्षण करैवला के एहि जे वेशभूषा, एहि जे संस्कृति बहुत चीज है। हम चाहै छी कि एगो मिथिला कॉरिडोर बने, ओहन चीज बनतै जे बीघो बीघा जमीनमे, ओहिके लागी सरकार से पहल होतै तब ने। एहि जे तऽ की है भवन बनाबैके है, ओ तऽ भवन हमर सबके पूर्वज एते सुन्दर बना देले छथिन जे आबैवला संततिके कुछ सोचीके नहि, ओकरा संरक्षण केना देतै ओहि पर दे। लेकिन एहि जे भवनमे कोइ 50 लाख बजट आयल, कहियो 20 लाख स्थानीय सरकार दै छै, ओहो दै छै। तऽ निश्चित रूपसँ ओकर प्रतिकारके अहाँके पैसा दैए तऽ ओहिमे जरूरे कमीशनके खेला रहै। तऽ जहाँ ओ भवन बनबै, माल कमबै, तऽ अहाँ कतऽसँ प्रतिकार? हमर ई उम्मीदवारी इमकी बाजी है कि इनका जे स्थानीय सरकार होय, चाहे प्रदेश सरकार होय, चाहे केंद्र सरकार होय, ओकरा सबके धचघचाबैके, हुनकर सबके आँखि खोलैके लागी इनकी बाजी हम बजट से बेसी उनकर सबके आँखि केना खुलतै, एहि बाजार व्यवस्थापन केना बढ़िआँ होतै, हम ओहि प्रति विशेष ध्यान देबै। हमरा भवन भगवानके दया से हमर पूर्वज सब बहुत अच्छा बना देल छथि। आ व्यापारके स्थिति केना बनतै, व्यापार जे केना फस्टतै, आ जे टूरिज्म केना रुकतै, ई सब आशा व्यापार संघ से जे नागरिक समाज लग गेलै है ना, एहि जे जे लोकल टूरिस्ट अतै तखने व्यापार बढ़तै। जी, टूरिस्ट अतै तखनिए व्यापार बढ़तै। टूरिस्ट नहि अतै, बाहर से आदमी नहि अतै, तऽ व्यापार कतऽ से बढ़तै? व्यापार कोनो जिंदगीमे नहि बढ़तै। एनाही राजनीतिक चल खेल होतै, भूमि माफिया सब एकरा कब्जा कऽ के धैले रहतै, ओकरा सबके जे मन होतै से करतै। व्यापार संग जाओ चूल्हीके भारमे। एहि बाजी व्यापारीके ई देखाबऽके है। एकटा बात कहू सर, जेना एहि बेरके चुनावमे नेता सबके सेहो चल खेल होइ छलै है ने, नेता सब स्वाभाविक है अपन अपन राजनीतिक पार्टी सब अपन प्रतिनिधित्व है। एहि बेर संजोग की भेलै कि दू गो नेपाली कांग्रेसेके समर्थक उम्मीदवार भऽ गेलै। अहाँ मनीष जी दू गो नेपाली कांग्रेसके उम्मीदवार छी, एगो एमालेके समर्थन है। तऽ ई एकटा हस्तक्षेपकारी होइ छलै कि पहिले पार्टी सबके हस्तक्षेपकारी ई भूमिका किया नहि एहि बेर भेलै? ई भूमिका आब देखियौ, आब की है कि अभियो हम कहलियै ई सब राजनीतिक गंधके एहिमे बहुत बड़का षड्यंत्र आ रहल है। जितेंद्र प्रसाद साह एगो सीधा आदमी छै। हाँ, हम एगो व्यापारीके बीचमे, हमरा आइ तक हमरा बुझाइए व्यापार संघके तऽ कोषाध्यक्ष, महासचिव, वरिष्ठ उपाध्यक्ष सब भऽ गेल छी। अध्यक्षमे अगला बेर हारि गेली। ओनाहो बेर इंटरनेशनल प्लेटफॉर्ममे नेपाल परिवार संघ धनुषा शाखाके सभापति भऽ गेल छी, केंद्रीय कोषाध्यक्ष सेहो भऽ गेल छी। तऽ हम ओहि हिसाबसँ हम अगाड़ी बढ़े लागी चाहै छी, लेकिन हमरामे पद या गंध कोइ बता दो कि जितेंद्र साहब पद लेलकै। रामविवाह कमिटीके पूर्व अध्यक्ष सेहो छी, कहियो आइ तक हमरामे पद या गंध, पदके अहंकार अहंकार हम आइ तक नहि कैलियै। आ व्यापार संघमे हमरा आदरणीय एहि जे के नागरिक समाज, एहि जे के औद्योगिक व्यवसाय अध्यक्ष में रहती, तैयो हमरा पद या अहंकार नहीं रहते। हम पूरे व्यापार संघ के प्रति, एहि जे के उद्योगी व्यवसाय के प्रति, एहि जे के नागरिक समाज के प्रति, जनकपुर धाम के केना अगाड़ी बढ़तै ओहि के प्रति हम पूर्ण समर्पित भऽ के कार्य करे लागी चाहै छी। हम कोनो केकरो हाथ में रिमोट, हमरा रिमोट से कोई नहीं चला सके। जे के सारा आदमी बुझै छथिन कि जितेंद्र प्रसाद रिमोट से चले वाला व्यक्ति नहीं है। हमरा जे इच्छा होते हम एहि के व्यापारी, एहि के बुद्धिजीवी, एहि के नागरिक समाज, एहि के बौद्धिक वर्ग जे बहुत अपन अपन ग्राउंड में दक्षता हासिल के उनका सबसे समन्वय कऽ के केना अच्छा होते। हम ही पूर्णता छी, हम ही बहुत ज्ञानी छी से नहीं होई है। एहि जे बहुत चीजके आदमी है जे ओकर दक्षता प्राप्त कैले है, ओकरा बारेमे बुझे है, ओहन ओहन बुद्धिजीवी सबके बुला के हम छलफल करब, निष्कर्ष करब, घरे जायब, मिलब आ केना बढ़िआँ होतै हम ओहि हिसाबसँ जनकपुर केना अगाड़ी बढ़तै। व्यापार संघके दायित्व है। व्यापार संघ बहुत बड़का प्लेटफॉर्म छै, ओ चाहे तऽ बहुत चीज कऽ सकै छै, से काज नहि भेलैए, ओ काज हम इनकी बाजी कर लागि चाहै छी। अहाँके लोक किया वोट देत या व्यापारी किया वोट देत? व्यापारी हमरा वोट एहि लागि देत कि हम एगो व्यवसाय से, व्यापार से सब दिन से बिलोंग करके आयल छी आ ई जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ पूर्ण रूप से व्यापारी के संस्था है। आ ई हम जे जीतबे एहि बेर चुनाव तऽ ई व्यापारी के जीत होतै, माफिया तंत्र के कोनो शक्ति के नहीं जीत होतै। एहि व्यापारी शक्ति के जीत होय जे लोग बुझे आ व्यापारी शक्ति आ गेल है, आ व्यापारी शक्ति जे चाहतै से आबे वाला दिन में होतै। संभावना छै, संभावना छै। अगिलका बेरके लोक कहै छै कि अगिलका बेर जे हारि जाइ छै ने तऽ ओकरा एकटा नया किसिमसँ अनुभव भेटै छै। अगिलका बेर केना हारि गेलियै, एहि बेर फेर अहाँके ओ हारसँ केना शिक्षा लऽ कऽ की चाहलियै? अगाड़ी बाजीके हार तऽ ओनाही हम कहि देलियै ने, व्यापार संग माफिया के हाथ में चलि गेल छै, ओ हाईजेक भऽ चुकल छै। उहे व्यक्ति बार बार ओहिमे संलग्न रहै छै। ध्यान देबै, गौर से देखियौ, उहे कुछ व्यक्ति ओहिमे संलग्न रहै छै, उहे व्यक्ति के आदमी सब उहे व्यक्ति निर्णायक भऽ जाइ छै। निर्णायक रहै छै। आ उहे व्यक्ति सब चारू कता षड्यंत्र पूर्वक हिसाब से लोक के दिमाग में माइंड कन्वर्ट करे है। माइंड कन्वर्ट करनाइ भी बहुत बड़का बात है। ओ माइंड कन्वर्टमे व्यापारी सीधा आदमी होइ छै कि ओकरा तऽ अपने एते टेंशन होइ छै, अपने काज करैके फुर्सत नहि होइ छै, दिनमे उठै है रातिमे सुतै नहि, केकरा की देबै की लेबै क्या, रातिमे 8 बजे 9 बजे जाइ घर बेचारा टेंशन से अपन सुतलक, बाल बच्चामे रहलक। आ ओकरा अहाँ जाके माइंडके अथी करबै तऽ ओ की होइ कि ओ कनि विचलित भऽ जाइ है। तऽ एहि बेरी हम इहे व्यापारी सबके कहबै कि इम्तियाज अपने सब विचलित नहि हो, चौकीदारके रूपमे हमरा लाउ, हम पक्का चौकीदार बनके देखायब। और आदरणीय एहि के संपूर्ण नागरिक समाज, एहि के पत्रकार मित्र सबके हम सबसे ज़्यादा अनुरोध करबै, मोदी जी के अभियान में पत्रकारे जी सब ई अभियान चललकै तऽ ओते बड़का हुइम भेलै आ ओ एलखिन, जकर एके गो दूगो सीट रहे। उदाहरण है आइ देखियौ पूरा भारत में कि नहीं पूरा वर्ल्ड में छायल छै, नाम कमैले। तऽ हमरो प्रेरणा है कि हमरो ओहने शक्ति देवे व्यापारी जे एहि के लोग बुझे कि नहीं आब पहले माफिया तंत्र वाला सब छलिए से सब हटि गेलै, आब व्यापार संगमे व्यापारी अलियै, आ व्यापारी के मनोबल केना उच्च रहतै, व्यापारी के सम्मान केना होतै, हर चौतरफी सम्मान केना होतै, जनकपुर धाम के विकास केना होतै, हम ओहि पर काज कर लागी चाहै छी। जनकपुर में जते संघ संस्था छै जते है ना, केवल अहाँके उद्योग वाणिज्य संघ नहीं कि एगो छोटका छोटका क्लब सब छै, ओकरो चुनाव महग भेल जाइ छै है ना। आब महग भेल जाइ छै, लोक लाखों लाख खर्च करै छै उद्योग वाणिज्य संघमे, तऽ कहै छै अहाँके 1 करोड़सँ नीचा खर्चे नहि होइ छै रे उम्मीदवार सबके। तऽ यही परिस्थितिके बीचमे यदि सिंपल आदमी अगर कोइ चुनाव लड़ै, मानू ने एकर उदाहरण ई छै जे नॉमिनेशने फी एते छै अहाँके 55,000 रुपया अहाँ तिरने होबै, तऽ ई परिस्थितिके बीचमे जे निमुखा गरीब जे जनता जे व्यापार करै छै, छोटका पैसा बैंकसँ लोन लै छै व्यापार करै छै, ओ अहाँके चाहै छै जे हमर संरक्षककर्ता उद्योग वाणिज्य संघ बनै बा हमर प्रतिनिधि जाय, तऽ एहि परिस्थितिमे ओ छोटका व्यापारीके प्रतिनिधित्व केना हेतै? एकदम निश्चित रूपेण होते। हमर नरे है कि इमकी बाजी सब व्यापारी बड़का छोटका कोई नहीं, सब मिल के रहे पड़ते, बड़को के मिला के रखे पड़ते, मिडिलो क्लास के मिला के रखे पड़ते, छोटको के मिला के रखे पड़ते। ई खाली बड़का घराना में भेंट कर लेली, उनका सबके की होइ चाकरी सब चाकर चाही। अभी जे आ गेल व्यापारी के तो बहुत समस्या होइ न, जाके घरे जइयो ओकर काम कऽ के दऽ दियौ, बैठले बैठले सब चीज भऽ गेलै, तऽ आदमी ओहन चीज सब अभी खोजे है कि हमरा एहन आदमी मिले तऽ आए, लेकिन ओ सब अभी ओ अंधकार में है। एहिसे की होइ है, आज पैसा के खर्चा वाला बात कहलिए अपने, तऽ पैसा के खर्चा निश्चित रूप से अभी नीचा के तह से लेके ऊपर कैला भऽ रहल है, ई सब आवे वाला चुनाव के मध्य नजर करते हुए नीचा से शुरुआत करते, संघ संस्था सब अपना ग्रिप में करते, जते संघ संस्था ग्रिप में करैत करैत व्यापार संघ ग्रिप में करते, व्यापार संघ के भी आइ काल्हि लोग व्यापार संघ नहीं कहिए, कहियो महा क्लब है ई सब, छोटका क्लब ओ बड़का क्लब, तऽ ओहो ओकरो ग्रिप में कऽ लेब तऽ आबे वाला चुनाव मतलब नेता सब। हाँ, आब नेता सब कहियो चाहे जे कहियो, जकरा स्वार्थ के लाभ है उहे आदमी सब एहन न करते, लेकिन चुनाव कोनो होइ है तऽ आदमी व्यक्तित्व देख के आब दे। पहिले वाला बात चलि गेलै, पहिले हेकम प्रवृत्ति चलै छलियै, राजा साहेबी चलै छलियै, आब बच्चा बच्चा होशियार भऽ गेलै, सामाजिक संजाल के जमाना है, हरेक आदमी मोटिवेटेड होइ, हरेक दिन मोबाइल में देखियौ एक से एक मोटिवेशन चीज सब अबै है, तऽ आब ओ जमाना नहि रहि गेलै। आब ओकरा सबके निरुत्साहित करही पड़तै। आ व्यापारी सबके केना हम मजबूत हो मिलके तऽ रहे पड़तै ने नेता सबसे, बिना लीडर के कोनो काम संभव है? राज्य चलबी है जे उहे सब चीज करते, लेकिन ओकरा मोटिवेशन करे के क्षमता तऽ नेतृत्व में होय पड़लै ना। हम वही जे झुकि के आदरणीय हजूर प्रणाम ई, तऽ उनको सबके तऽ स्वार्थ रहे है, तऽ उनको सबके अच्छा लगे है कि हमरा एकदम अब या चाकरी करिए दूर एकरे दऽ दही इहे ठीक रहतौ, एकरा जखनी जे कहबै से होतै। तऽ जितेंद्र प्रसाद से आइ तक ककरो चाकरी नहि कैले है, ओहि लागी सबके डर लगे माफिया तंत्र के कि अपने सारा चीज करते अपने केना करते, वही के माफिया तंत्र के डर। माफिया तंत्र सबसे हमरा कोनो रिलेशन नहीं है, ना कोनो रिलेटिव है, हमर जते रिलेशन है हमर रिलेटिव है जगह नागरिक समाज, एहि जगह व्यापारी, एहि जगह उद्योग, एहि जगह साथी, एहि जगह मित्र, हम सब माता बहिन आ दीदी सबसे अनुरोध करबै कि भाई के इमकी बाजी जिताओ, हम भतीजा भाई सब छी, एहिमे इमकी बाजी आशीर्वाद दू हमरा, हम सबके सेहे आग्रह करबै, हमर अंतिम चुनाव है, हमर ई अंतिम चुनावमे हमरा चौकीदार बना दू। अपने सबके हम ऋणी रहबै, जिंदगीमे कहियो नहि भुलबै। आ व्यापारके हौसला बढ़तै, व्यापारीके हौसला बढ़तै, से हम सबसे आग्रह करै लए चाहै छी। अहाँके शुभकामना। जी, धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद।